नमस्कार। साहित्यिक दुनिया में कखनो काल किछु एहन भऽ जाइत छैक जे एकदम से इतिहास रच देते छैक। आइ हमरा सब एकटा एहन ऐतिहासिक पोथी पर चर्चा करब, सहस्राबाढ़नि। ई कोनो आम पोथी नहि, बल्कि मैथिली भाषाक सर्वप्रथम ग्राफिक उपन्यास थिक। सोचू तनी, ई केवल एकटा पोथी नहि छै, बल्कि चित्र आ कथाक एकटा एहन गजब क संगम अछि जे अपन सांस्कृतिक धरोहरि के एकदम नव रूप में सोझा आनैत अछि। ठीक छै, तो आउ सीधा एहिमे प्रवेश करी। अंतरिक्ष में उड़ैत ई धूमकेतु देखि कऽ एकटा महाकाव्य सन विशाल और गंभीर विषयके बोध भऽ रहल अछि, नहि? जेना ई धूमकेतु एकटा अनंत यात्रा पर अछि, ठीक तहिना ई कथा सेहो काल और समय का एकटा पैघ यात्रा थी। ई स्पष्ट कऽ रहल अछि जे हमरा सब कोनो छोट मोट किस्सा नहि, बल्कि जीवन और ब्रह्मांड का विशालता से जुड़ल एकटा पूरा का पूरा गाथा देखै जा रहल छी। तऽ हमरा संगे चलू एकटा यात्रा पर सोझे 1885 ईस्वी धरि। ई कोनो सामान्य परिचर्चा नहि थिक, बल्कि मैथिली साहित्यक ई पहिल चित्रकथा हमरा सबके ओहि 19वां शताब्दी के अंत तक प्रत्यक्ष दर्शन करबैत अछि। आओ, बिना कोनो देरी के एहि ऐतिहासिक कालखंड के यात्रा प्रारंभ करी आ देखी जे ओ समय असल में कतेक विलक्षण छल। खंड 4, बदलैत समय में बाल्यकाल। आब देखी, मुख्य पात्र कलित क जीवन क शुरुआती चरण ओहे समय से शुरू होइत अछि जखन दुनिया बहुत तेजी से बदल रहल छल। कलित क जन्म सन 1885 ईस्वी में भेल। ई ओहे वर्ष छल जखन कांग्रेस पार्टी का स्थापना भेल छल। आब ई कोनो राजनैतिक बात नहीं, बस समय का एकटा सटीक पैमाना थिक। तकर बाद 1934 क विनाशकारी बिहार का महाभूकंप आ फिर 1950 का दशक धरि विज्ञान और सांस्कृतिक बदलाव। कलित को जीवन यात्रा एहि सबटा महत्वपूर्ण ऐतिहासिक घटनाक्रमक बीच से गुजरैत अछि। बालपनक ओ बदमाशी आह जिज्ञासा एतय जेना देखावल गेल अछि, दीवाल पकड़ि कऽ ठाढ़ हेबाक प्रयास, खसि पड़ब, फेर उठब, ई सब किछु कलितक संग एकटा आत्मीय जोड़ाव बनबैत अछि। ई देखि कऽ एकटा सुखद अनुभूति होइत अछि जे कोना एकटा बच्चा अपन चारू कातक दुनिया के बुझबाक प्रयास कऽ रहल अछि। बड़ नीक लागैत छैक। आ ई जे अछि, ई बहुत नीक जकाँ स्पष्ट करैत अछि जे कोना कलितक जीवनमे शिक्षाक दुई गोट भिन्न स्वरूप छल। एक दिस पारंपरिक ग्रामीण परिवेश, जतय संस्कृतक शिक्षा देल जाइ छल, जतय गुरुजीक संग गुरुकुल सन माहौल छल, आ ठीक दोसर दिस औपचारिक अंग्रेजी शिक्षा, जतय दीक्षांत समारोह, टोपी आ गाउन अछि। एतय प्राचीन माटिक सुगंध आ नवीन औपनिवेशिक शिक्षा पद्धतिक गजब मिलन भऽ रहल अछि। खंड 8, परंपरा, विवाह आ कार्यक्षेत्र। बाल्यकालक खेलकूदसँ आगाँ बढ़िके आब कलितक वयस्क जीवन पर आबी। ई जे उदाहरण अछि, अत्यंत उत्साहवर्धक अछि। सभागाछीक लेल एक औपचारिक आमंत्रण, जे मैथिली वंशक प्राचीन जड़िके सुरक्षित रखैत अछि। सभागाछी मिथिलाक ओ पवित्र आ ऐतिहासिक स्थल जतय विवाहक लेल सिद्धांतक मिलान होइत अछि। ई कोनो आम जगह नहि, बल्कि मैथिली समाजक वंशावली आ परंपराक ओ ऐतिहासिक धरोहर थिक जकर गहराई एहि कथाक अत्यंत महत्वपूर्ण हिस्सा अछि। ई पारंपरिक तिरहुता लिपिक पत्र कोनो साधारण पन्ना न थिक। ई एहि क्षेत्रक समृद्ध भाषिक आ सांस्कृतिक विरासतक एकदम साक्षात प्रमाण थिक। एहि तरहक पत्र, जहाँ पर भोजपत्र व पुरान पन्ना का आभास अछि आ तिरहुता लिपिक जे सुंदर उपयोग अछि, ई कथा के अपन माटी के संग गहराई से जोड़त अछि आ ओहि कालक प्रामाणिकता के स्थापित करत अछि। मैथिली विवाहक रंग रूप तऽ अहाँ जनैते होइब। विवाहक रीति रिवाज, बाजा गाजा, छाता आ बरियाती के बहैत सूक्ष्मता सँ एते चित्रित कयल गेल अछि। ई ओहि कालक सांस्कृतिक उत्सव, वेशभूषा आ उल्लासक सजीव चित्रण थिक। एकटा एकटा पात्रक मुखमुद्रा ओहि समयक विवाहक उत्साह के स्पष्ट रूपे प्रकट कर रहल अछि। विवाह भऽ गेल और आब जीवनक वास्तविक संघर्ष आ दायित्व शुरू। कलित जमींदारी व्यवस्था आ तत्कालीन ब्रिटिश औपनिवेशिक प्रशासनक बीच अपन करियर बनेबाक लेल कटिहारमे काज कर रहल छलाह। ई ओ दौर छल जखन नव व्यवस्था के समझानाइ आ वसूली जेहन जटिल काज करब एकटा पैघ चुनौती छल। ओहिठामक भवनक शैली ओहि प्रशासनिक माहौल के बड्ड नीकसँ देखाबैत अछि। खंड 13, प्रकृति और आपदा सँ संघर्ष। आब ई कथा जीवनक ओहि कठोर आ मार्मिक सत्य दिश मुड़ि रहल अछि जतय मनुक्खक नियंत्रण कोनो काज नहि करैत अछि। 20वीं शताब्दीक प्रारंभिक भारतमे जीवन बहुत हद धरि प्रकृतिक अनिश्चित शक्ति सब पर निर्भर छल। कठोर वास्तविकता, विनाशकारी प्राकृतिक आपदा आ अनिश्चित वातावरण, ई सब जीवन के हर पल प्रभावित करैत छल। ई एकटा एहन समय छल जतय प्रकृतिसँ संघर्ष करि कऽ अपन अस्तित्व बचेनाइ जीवनक एकटा बहुत पैघ आ अनिवार्य हिस्सा छल। आब एतय जे सबस रोचक बात अछि ओ ई जे ई देखाउ कहू नहि क एकटा बेजोड़ नमूना अछि। परिवार 1934 क ओहि भयानक महाभूकंपसँ बचबाक लेल एकटा छोट सन टीन वा फूसक छापर तर आश्रय लेत देखल जा सकैत अछि। ई दृश्य बिना कोनो पैघ संवादक ओहि खौफनाक क्षणके जीवंत कऽ दैत अछि जखन धरती डोलि रहल छल आ चारू कात तबाही मचल छल। मुदा प्राकृतिक प्रकोप खाली भूकंप धरि त नहि छल। स्थानीय नदी जेना बलान आ कमला क अशांत आ विनाशकारी रूपकेँ एते दर्शाओल गेल अछि। नदीक ई भयानक रूप, ओकर तेज धार आ ओहि से होवेवाला कटान संपूर्ण समुदाय क पर्यावरण आ जीवन पर जे व्यापक प्रभाव डालै छल, तकरा ई दृश्य बहुत मार्मिकता से स्पष्ट करैत अछि। बुझू जे एहि क्षेत्रक लोकक जीवन नदीक रौद्र रूपक संग कोना बांधल छल। खंड 17, विज्ञान, अंधविश्वास आ क्षति। कलितक जीवनक अंतिम चरण दिस बढ़ाइत आब हमरा सभीक वैचारिक परिवर्तन आ व्यक्तिगत क्षति के देखब। तँ एते जे महत्वपूर्ण बात अछि ओ ई जे दुई भिन्न विचारधाराक बीचक टकराव के बहुत सशक्त रूपे देखावल गेल अछि। एक दिस नरमुंड आ मोमबत्ती अछि जे पुरान अंधविश्वास आ रहस्यमयी अनुष्ठानक प्रतीक अछि आ दोसर दिस माइक्रोस्कोप, ग्लोब आ पोथी अछि जे आधुनिक विज्ञानक उदय के दर्शाबैत अछि। कलितक जीवनक बादक वर्ष एहि नव विचारधाराक संघर्षक साक्षी रहल। चिकित्सा सुविधाक घोर अभाव आ ओकर जे कठोर परिणाम ओहि समयक लोक सहित छलाह, ओ सुनि कऽ मन भारी भऽ जाइत अछि। हैजा, प्लेग सन बीमारीसँ परिवारमे जे बच्चाक दुखद मृत्यु भेल, ओ सम्पूर्ण परिवारके तोड़ कऽ रख देलक। ई ओ दौर छल जतय विज्ञान विकसित तऽ भऽ रहल छल, मुदा दूर-दराजके गाँवमे चिकित्साक घोर अभाव छल। एहि अभावमे अपन प्रियजनके गमेबेक एकटा अत्यंत दुखद सत्य छल। कथाक अंत दिस नेउर आ साँप क ई एकटा प्रतीकात्मक दृश्य अछि। ई जीवनक निरंतर संघर्ष आ अस्तित्व बचेबाक लड़ाई के दर्शाबैत अछि। जेना नेउर आ साँप में स्वाभाविक तनाव आ जीवन मरणक संघर्ष होइत अछि, तहिना कलितक संपूर्ण जीवन में सेहो समय-समय पर संघर्ष आ विकासक ई चक्र चलैत रहल। ई दृश्य प्रकृति आ जीवनक ओहि शाश्वत सत्य के चिन्हित करैत अछि जते हर प्राणीक अपन अस्तित्वक लेल संघर्ष करे पड़ैत अछि। अंतमे इस संपूर्ण चर्चा हमरा सबके समक्ष एकटा गंभीर प्रश्न छोड़ि जाइत अछि। भाषा आ साहित्य कोनो समाजक संघर्ष आ विकासक सामूहिक स्मृति के संरक्षित करैत अछि। सहस्रबाढ़नि केवल एकटा व्यक्तित्व कलित का कथा नहि, बल्कि एकटा संपूर्ण युगक दस्तावेज थिक। ग्राफिक कथावाचनक माध्यम से इतिहास कतेक जीवंत भऽ सकैत अछि, ई तकर अद्भुत प्रमाण अछि। आगा और अध्ययन करबाक लेल ई ऐतिहासिक पोथी निश्चित रूप से पढ़ल जेबाक चाही। धन्यवाद।